गे दैया, गे दैया, दिन से साँझ भऽ गेलै, आ हमर बेटा चुना लाल कतऽ गेलै? नहि गेलै, अखन तक घुरि कऽ नहि एलै। कहाँ तऽ कखन से इंतजार करै छी कि हमर बाबू आबैत तब, लेकिन कहाँ अबै छै? कई गोरा से पूछबो केली, कहल नहीं देखली, नहीं देखली। कहाँ जाकर तकिए हम, कहाँ जाकर तकिए? कतऽ चलि गेलै छौड़ा? बिना हमरा कहले चलि जाइए, नहीं बुझी कि हमरा बिना माय के घबराहट होइत रहे। कहाँ चलि गेलै? मैं गे, मैं हम चल लियो। चलि गेलै? हाँ। अरे, तू कहाँ चलि गेल छलही? मैं गे, मैं गे, कहलियो कि ए देखी ना, छह चार रुपया है। 600 रुपया, हाँ? हाँ, देखी ना। पैसा तोरा पास कतऽ से एलौ? ए, हम काम के लिए एगोरा के ईटा उठा देलिए ना, उ देलकै 2-4 रुपया। एगोरा के तोरा भुच्चा फेंक देलिए, उ देलकै 2-4 रुपया। आ एगोरा के गोबर हम फेंक देलिए ना खेती में, वो देलकै 2-4 रुपया। अरे, तू छह कैला मिला के 6-4 रुपया। देखी ना, देखी ना। तू कैला गेलही काम करे? तोहर काम करे वाला उम्र छौ? अरे, खेला कूद के उम्र छै, धिया पुता छै तू। मैं गे, तब तू काम काज कर जाइ छियै? गे, की कहियो, हमरा दिल और दिमाग में बस एकेटा सपना छै कि हम सरस्वती माता के मूर्ति आनी आ उनका बढ़िया जकाँ पूजा करिए धूमधाम से। ताहि दुआरे काम करै छियै। लोकल से गेलियै चंदा मांगे ला तो कोई नहीं देलकै चंदा। हे ताहि सरस्वती दुआरे। माता, हे सरस्वती माता, देखे छै ना, अहाँ के प्रति हमर बेटा के मन में कते श्रद्धा और भक्ति छै। अहाँ के पूजा करे ला बेकल छै, लेकिन की करू, गरीबी और मजबूरी के कारण एकर साथ नहीं दऽ सकै छी, हम नहीं दऽ सकै छी, लेकिन फिर भी। ए मैगे, अब तू कान कीज नहीं। कहलियो कि तू पाई आनली छे बोला हमरा दो दे, हम जाइ छियो मूर्ति आने ला। हाँ हाँ, दे हे ने। बेटा। आय। हम तऽ कर्ज लवे ला गेलियो, वो तो हमरा कर्ज तक नहीं देला। कहे चले कि कथी पर अहाँके कर्जा हम दू? घर यऽ, अपन घरारी यऽ, कथी पर दू अहाँके कर्ज? अहाँके घर वाला कमाई यऽ। नहीं देला बेटा हमरा कर्ज, तो कहाँ से दियो? तीन गो तू ना देबी तो कोई बात नहीं, हमरा जो 4 रुपया है ना, 40 गो रुपया गोल में उ लो जाके बाबू, आ चुना जाके लाल। मूर्ति आन लेबे। हाँ। रे बेटा। जो जो। अरे, 600 में मूर्ति कहूँ होता? खते जिदा है, देखता ही जी जान लगा देने है। सरस्वती पूजा हम करबे करब तऽ करबे करब रे बाबू। जाइ छियै, चौथा 40 रुपया भऽ गेलै ने, हम जाइ छियै मूर्ति आनै लए। आ देखिए कि तू केना ने, हम पूजा कऽ लै छियै, तोला बात पर हम नहि रहब। रे बेटा रे, नहीं दे तू ओतबे में मूर्ति। जो देते देते क्या नहीं, जो अरे चुनालाल, देखो, फेर जिद कऽ के निकलि गेलै मूर्ति खरीद। हे भगवान, हे सरस्वती मैया, गोर लगै छियै, गोर लगै छै। कुम्हार छोटे मोटे मूर्ति ओकरा 600 में दऽ दे। सुनै छियै? हाँ, बोलू ना। जल्दी जल्दी करू, आखिरी मूर्ति बचलै। बढ़िया जकाँ सजा बजा कऽ जे पहिला ग्राहक हेतै, बढ़िया ग्राहक, तकरा बेचैके है। ठीके अहाँ कहै छी, सजा तऽ देबे करै छी। हाँ, आब मूर्ति सूर्ति नहि बनाबैके है, ई लास्टे पीस है। कोनो बढ़िया आदमी हेतै ने, ओकरा बेचबै। ये एकरा महंग के बेचब। हाँ, महगे बेचबै एकरा। कम छोट दाम में मोट नहि आदमी के बेचब। नहि दैके है। हाँ, एकेटा मूर्ति बचली ना। हाँ, आब मूर्ति सूर्ति नहि बनायब। ओ कुमार चाचा, ओ ओ कहलिया कि एगो सरस्वती माता के मूर्ति लेके है हमरा। बौआ, ई आखिरी मूर्ति बचल हो। तऽ कहलिया हमरा दऽ दे ना ई मूर्ति। तऽ लऽ जो ना। हाँ, तऽ कहलिया कि ई मूर्ति के दाम कते हो? बौआ, 11,000 रुपया दाम हो। 11,000 रुपया? हाँ। ओ बहुते कहै छै कहै चाचा, हे हे, तोरा कहै छै, हमरा पाँच कमायल रुपया है। कहलिया कि ए, 400 500 में नहि देबा? दूर बता छै, 400 500 में तऽ इहो नहि देबो हम। की कहला? 400 500 में इहो नहि देबो हम। ए, चाचा, या दऽ दे ने ई वाला हमरा। नहि होतो बौआ, नहि होतो। एहि मूर्ति के हमरा तोलबा अखन पूजा करे के सरस्वती जी के दूर पूजा करबे माटि अखन। कते महग भऽ गेल हौ तोरा हैं? माटि कते महग भऽ गेल है। तैयो। ऊपर से हम दुनू प्राणी मिल कऽ भरि दिन मूर्ति के सजाबै छियै, अथी करै छियै। नहि होतो 400 में बौआ। ए, देखा के ने, छः चार 40 रुपया आयो हो। आ देखा के छः चार छओ 40 सए में रुपया कहै में छियौ, देबा। उ छोटको नहि देबो हम। ओहो, अखन हमरा सरस्वती जी के मूर्ति लेके अखन देख अखन छः चार 40 यौ रुपया बौआ आयो। देखियौ, बहुते मेहनत पड़े मूर्ति बनबने, बुझलियै? ए आँय? चाची, ये हम कहलू कि हमरा बड मोन में ए, छल दा जागल एखन कि सरस्वती माई के मूर्ति बैठा के अपना दूली पर देखियौ, हम आ सब- ओ तऽ पूजा पाठ करी बढ़िया जकाँ, बुझलियै? तें एलहुँ। राति जाय के मूर्ति बनबै छी, माटी ने कम मेहनत पड़े साने ने आ तब बनबे ने। ओ चाचा हो तो लोग जाय तो आरो मने- हे बौआ, हे देखी, कतबो कहबी तऽ हम तोरा 300 400 में नहि देबै मूर्ति। कते कह चाचा? 11,000 कहलियौ, 11,000 से एको रुपया कम नहि लेबो। आब तू जेना कर। ओहिसँ कम में नहि देबा? हाँ, ओहिसँ कम में नहि देबो बौआ। आ हे देखी, हमर मूर्ति के सजाबै छियौ, तू जो ओनी जाके सोच के, हमहूँ आर डिस्टर्ब होइ छी। हे भगवान, हम सोचलिए कि 400 500 में दो देते मूर्ति, लेकिन ओतेमे तऽ नहि दे आ जते कहै एखन ओते रुपैआ हमरा पास हेबो नहि, एतबे रुपैए। अब केना हम चलचती जी के मूर्ति लऽ जाके हुनका पूजा पाठ करबै, केना करबै? कते मोनमे लालचा लागल छल कि माता रानी के अपना देली पर बैठे आब हुनका बढ़िया धूमधाम से पूजा करब। सब हमर चौक अलमान पर पानी पियल गेल। अब बुझाय नहीं है कि हमर सरस्वती माता के हम पूजा कऽ सकै छी। आइए 500 ने मूर्ति मांगी छलियै। ताहि दुआरे दऽ नहि देलियै 500 मे मूर्ति। मुँह देख छी चिकन एना दऽ दै छी, अपने एते मेहनत लगैया हमरा। 11,000 से 1 रुपया कम नहि करब। हाँ। चूनालाल कतेको लोकसँ मदद मांगलक, लेकिन कोई भी ओकरा मदद नहि केलक। हारि थाकि कऽ ओ निराश भऽ गेल। समझ नहि अबै छल ओकरा कि ओ की करए नहि करए, लेकिन सरस्वती पूजा करऽ के ओकरा मन में एक जुनून छल। और कहै छै सच्चा भक्ति, सच्चा लगन, सच्ची श्रद्धा जेकरा दिल में, जेकरा हृदय में रहै छै, ओकरा भगवान जरूर मदद करै छथिन। सरस्वती माता के असीम कृपा भेल और चूनालाल के सरस्वती माता एक साधु माँ के रूप में दर्शन देला। चूनालाल, चूनालाल। ई हमरा के आवाज दऽ रहल छै? अहाँ के छी? हमरा किया आवाज लगेलहुँ अहाँ? हम साधु माँ छी। साधु माँ? हाँ। अरे कौन साधु माँ? हम तो यहाँ के नहीं चिन्हलहुँ। अहाँ हमरा नहीं चिन्हलहुँ? नहीं। लेकिन हम अहाँ के चिन्है छी। हमरा चिन्है छी? बुझब हम अहाँ के चिन्हबे नहीं केलहुँ, अहाँ हमरा केना चिन्है छियै? अरे इएह तऽ बात छै कि हम सबके बारे में जानै छी, लेकिन हमरा केओ केओ जानैया। लेकिन साधु माँ अहाँ की बाजि रहल छी? हम अहाँके बात कुछ नहीं समझ पाबै छी। अरे हम तऽ इहो जानै छी कि अहाँ सरस्वती पूजा ठनलहुँ हन और सरस्वती पूजा के चंदा के लिए सौंसे गांव अहाँ गेलो, लेकिन कोई ने अहाँ के मदद केलक। हाँ, से तऽ सही बात कहै छै साधु माँ। हमरा मन में एते सरस्वती माँ के प्रेम बहुत जागल ये, लेकिन बैल गांव चंदा मांगलू, कोई ने मदद केलक हमरा। अरे हम तऽ इहो जानै छी कि अहाँ सरस्वती पूजा के लिए मेहनत मजदूरी केलहुँ। अहाँ के माँ ककरा ककरा से नहीं पैसा मंगलकै, लेकिन कोई नहीं अहाँ के माँ के मदद केलक। सही बात कहै छियै, मेहनत मजदूरी तऽ केलियै, लेकिन 6-4 रुपैआ भेलै। अहे जादू में की कहू अहाँ के, अमल में गेल छलै नानियो को मदद मांगे ले, लेकिन नानियो को नहीं कोई केलकै मदद। अहे एतबे नहीं, कल जो मांगे ले गेल छलै एगो चेतना अमल में, लेकिन वो कल जा नहीं देलकै। नहीं ने देलक? ना। तें दुआरे तऽ कहै छी कि अहाँ के मम्मी के कोई ने मदद केलक। हाँ, से तऽ कोई ने मदद केलकै। की बताबू साधु माँ, अरे मूर्ति लाय अखन गेल छलियै, लेकिन कुमार चाचा की कहलकै से पता ये? 11,000 रुपैआ कहै छलै मूर्ति के दाम। आ हमरा पास 646 रुपैआ छलै, मूर्तियो नहि भेलै। हमरा नहि बुझाइया एहि बेर सरस्वती पूजा हम कऽ पेबै नहि कऽ पेबै हम, ताहि दुआरे हम निराश भऽ कऽ जा रहल छी। अरे अहाँ निराश नहीं हो, कियाकि हम जे छी अहाँ के लिए एक उपहार रखने छी। उपहार? हाँ, और हम अहाँ के मदद करब। मदद करब हमरा? हाँ। गे जादू माँ, अहाँ कोना मदद करबै हमरा? आँय? कहलहुँ कि हौआ देख लियौ, ओ गड्ढा जे देखै छियै ओहिमे अहाँके लिए उपहार रखल यऽ, और अहाँ जाउ देखू ओतऽ। ओहि गड्ढामे? हाँ। ए, झूठ बाजै छियै। अरे नहीं, हम झूठ नहीं बाजै छी, हम सच कह रहली हन। अहाँ जाके तऽ देखू। अच्छा अखने हम देखै छी, अहाँ चलू। अगर झूठ बाजबै तऽ हम अहाँके झूठी झूठी कहब। नहि नहि, हम एतै छी, अहाँ हम जाउ। देखै छियै, देखै छियै। अरे तुले के कथी छै गदा में, देखिए कनी जाके। ऐं, जाके देखल जाय अखिले में कथी छियै। ओए, ई तऽ अजीब लगै छै। ओए, एहिमे कथी छियै? खाली कुछो है जादू माँ से पूछल जाय, एहिमे अखिल कथी छियै। हाँ, क्या जादुए माँ कल के जाके देखे जाय। हाँ, जादू माँ, जादू माँ, जादू माँ, जादू माँ, जादू माँ, कतऽ गेलियै यहाँ? जादू माँ, जादू माँ, चल के अतऽ चले जादू माँ, लेकिन अतऽ छै कतऽ चल गेलै? आँय, बुझक तऽ हमरा कहलकै गद्दा में जाके देखे ला कथी छियै। आँय, आ हम जाले ओन्ने गेलियै तले जादू माँ चलि गेलै कतऽ दूर। आँय, जादू माँ खायल कतहु जाय, लेकिन देखल जाय एहिमे कथी छियै, नीक रहतै। ये ये, एहिमे कथी छियै? तऽ तम खैल काई बुझले छियै जी, हालांकि कलमो नहि करै है। कथी है? पाइ, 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 एते पाइ! बाप रे बा, एते पाइ, एते जाला पाइ! अब तऽ सरस्वती पूजा हम धूमधाम से करबै, डीजे बाजा बजेबै। ओए ओए, मजा आबि जेतै। अब जाइ छियै, हम ले छियै, हम ले मूर्ति लेबै आ ओकरा सबके फोन कऽ देबै, नचुआ सबके नाच कऽ ले ले आओ, नीक लागतै। ओए ओए, बाप रे! सरस्वती माता के असीम कृपा चूनालाल पर पड़ल और चूनालाल सरस्वती माता के प्रतिमा बैसा कऽ खूब धूमधाम से पूजा पाठ केलक। दर्शक बंधु, सच्ची श्रद्धा भक्ति भाव से अगर अहाँ पूजा पाठ करै छी तऽ केहनो भी संकट रहत सब टलि जायत और सरस्वती माता के कृपा अहाँ ऊपर बनल रहत।